गोर लागै छी सम्पूर्ण मिथिलावासीके। 6 महीनाके रवि सोपा गेल, तऽ ओकरे वीडियो हम लऽ कऽ अयलहुँ जे हमसभ केना सोपै छी। 6 महीनाके रविमे टेकऽ आओर सोपऽमे अर्घ दै छी हम। तऽ 2टा अर्घ हमरो रहैए आओर हमर दुनू भाउजके सेहो रहै छनि अर्घ। सभ मिला कऽ 5टा अर्घ रहैए। तऽ 5टा अर्घ साँठऽके लेल पहिले अर्घमे सिन्दूर पिठार लगा कऽ देख रहल छी, दै छी। सिन्दूर पिठार लगेलाके बादमे जाकऽ 5 रङ्गके फलसँ, एहिमे ठकुआ सब ओ बनाकऽ झिल्ली माठ सब चीज लोक दै छथिन, लेकिन हमसभ बाहरमे रहलाके कारण आब सम्भव नहि तहिया रहै शुरू शुरूमे, आब तऽ भऽ सकै छै, लेकिन आब शुरूसँ दऽ एलियै तऽ फले फूलके देबऽ लागल छी। तऽ 5 रङ्गके फलसँ अर्घ साँठऽके आओर देबऽके जहिना शुरू केलहुँ तऽ एखनो ओहिना करै छी। तऽ हम तहिना करै छी, अहाँसभ केना करै छी सेहो कमेन्टमे करब। आओर हमर रविके अर्घ साँठि रहल छी, देख रहल छी अहाँसभ। सीजन अनुसार जे फल भेट जाय सब फलके अहाँसभ ओहिमे दऽ सकै छियै। आओर इएह सब चीज लऽ कऽ अर्घ सठाइ छै। एहिमे सिर्फ फले फूल नहि, एहिमे जेना अहाँके आरतीके पात, बद्धी, लौंग, इलायची, सुपारी सब चीज अनिवार्य रहै छै अहाँके देनाइ। ताहिमे हम सब चीज देब। एहि अर्घमे एखन 5 रङ्गके फल देलहुँ, ओकरा बाद लौंग, इलायची, आरतीके पात, सिन्दूरके पुड़िया, सिन्दूरके पुड़िया बनाकऽ ओकर बाद जाकऽ से सुपारी, पानके पत्ता, फूल, इएह सब चीज अर्घमे पड़ै छै, जे एखन नहि हम डाललहुँ हँ, ओहिना देखा रहल छी अहाँ सबके। तऽ हमसब तऽ एहिना करै छी, जेना बताशा भेल, मिठाइ देखै छी, फलो फूल सबमे काजू, किशमिश, सिन्दूरके पुड़िया, ईसब सब चीज, नारियल, छहोरा सब चीज दऽ कऽ 5टा दीप अछि, पाँचोपर बारऽके लेल सिन्दूर पिठार हाथमे लगाबऽके लेल। तऽ एहि तरहे अर्घके साँठलहुँ, रविके अर्घ जे होइए सौंपऽके। तऽ आइ हमसभ रवि सौंपि देलहुँ। तऽ वीडियो कनि लेट पोस्ट कऽ रहल छी, ताहि लऽ कऽ माफी चाहै छी। आब हम अर्घ देबऽके लेल हमर छोटकी भाउज हाथमे सिन्दूर पिठार पहिले लगा देलखिन, बड़की बगलमे ठाढ़ छथिन। आओर पानके पत्ता, अगरबत्ती हाथमे दऽ कऽ। मौसम बहुत नीक छलै एहि बेरके छठि रविके। राधे। रविके बेरमे अहाँके एते हवा छलै, देखै छी माथपर कपड़ा नहि रहि रहल छै, खूब हवा बहै छलै। तऽ रवि नीकसँ सोपा गेल से कहू। मौसम सूर्य भगवान बहुत नीक केने छलखिन। तऽ हमर अर्घ उठि रहल अछि, अहूँ सब गोर लागू। हे दिनकर दीनानाथ, ई रवि हमसभ कथी लए करै छी? तऽ ई रवि हमसभ सन्तान लए करै छी। ई रवि सन्तानके लेल ही कयल जाइ छै, जे हमरा जानकारी अछि। तऽ सभक सन्तानके रक्षा करब, सभक सन्तानके इच्छा पूर्ति करब, निरोग राखब, स्वस्थ राखब आओर हर क्षेत्रमे ओसभ आगाँ बढ़ैत, हे दिनकर दीनानाथ, से अपन आशीर्वाद अहाँ देबै, जरूर देब। अहाँपर अहाँसँ इएह विनती अछि जे हमर जतेक फॉलोवर सब छी आओर जे नहियो छी, देख रहल छी वीडियो, सबके मनोरथ दिनकर दीनानाथ पूरा करैत, इएह कहैत अर्घ उठि रहल अइ। तऽ अहूँ सब गोर जरूर लागि लेब, से अहाँ सब गोटासँ आग्रह। आ रवि हमसभ एना सौंपै छी, अहाँसभ केना सौंपै छी सेहो कहब एक बेर जरूर। सभगोटा ओना अर्घ नहि दै छथिन, आ हमसभ शुरुएसँ अर्घ दऽ आयल छियै। तऽ अर्घ टेकऽ सौंपऽमे अर्घ देबे करै छी। टेकऽ सौंपैमे अर्घ देला दऽ कऽ तखने उठबै छी आओर फेर दऽ कऽ सौंपै छी। तऽ एहि रूपमे हमर सबके रविके अर्घ दऽ रहल छी, अहाँ सब देखै छी। सभगोटासँ कहऽ चाहब, जँ अहाँ सब देखै छी, प्लीज जँ पेजके फॉलो नहि केने हैब तऽ जरूर कऽ लेब फॉलो पेजके। आओर अपन आशीर्वाद बनेने रहब सभगोटा, सभगोटासँ आग्रह करै छी। हम तऽ वीडियो बहुत कम डालै छली, किछु कारण भऽ जाइ छै एहन एहन जे हमरा वीडियो जब शुरुआत नीकसँ रहै छै तऽ किछु ने किछु प्रॉब्लमके चक्करमे हमर मतलब वीडियो रुकि जाइ छै। लेकिन तैयो जहिये डालै छी तऽ अहाँ सबके स्नेह, प्रेम, आशीर्वाद हमरा भेटै अछि। ताहिसँ हम बहुत खुश रहै छी कि अहाँ सब कतहुसँ हमर वीडियो देखै छी आओर अपन आशीर्वाद दै छी। आब हमसब नवेद दै छी। नवेदमे देखैत हेबै ई सब चीज दऽ कऽ कष्टक नवेद, अक्षत जे होइ छै अरबा चाउर, ओहिसँ कष्टक नवेद दियाइ छै। एहिके लऽ कऽ जे हे दिनकर दीनानाथ, हे सूर्य भगवान, जतेक शरीरके कष्ट छै, रोग छै, सबटा अहाँ हरि लिअ। तऽ ई कष्टक नवेद दै छी। सब कोइ नहि दै छथिन, जिनका देबऽके इच्छा छै से दै छथिन आ हम दै छी। तऽ हम मतलब कबुला अछि हमरा, ताहिसँ हम दै छी। तऽ अनिवार्य नहि छै, लेकिन हँ, जे देबऽ चाहै छथिन तऽ दऽ सकै छथिन। धूप दीप सबटा लऽ कऽ हुनका देखेलहुँ। आओर हमर सबके रविके एहि तरहे शुरुआत अछि। हमर बड़की भाउज अछि। तऽ हमसब तऽ रवि सौंपऽके विधि जे छलै से बतेलहुँ अहाँ सबके। अहाँ सब गोटा केना करै छी जरूर कहब, से आग्रह। अहाँ सबके रवि सौंपा गेल नीकसँ। बहुत लोक ओहो रवि सौंपने छलखिन एकादशीके लऽ कऽ, लेकिन हमसब इएह 26 तारीखवला रवि सौंपलहुँ हँ। तऽ छोट भाउज अछि, बीचमे हम छी। तऽ हमर रविके अर्घ पड़ि कऽ नवेद दऽ कऽ आगाँमे अपन नवेद देने छी जे हमसब खायब। तऽ ई आगाँमे हमर सबके अपन नवेद अछि। किछु फोटो अछि, फोटो तऽ जरूरिये रहै छै। तऽ हमर तीनू गोटाके फोटो अछि। अहाँ सब गोटा कहब केहन लागैए आओर अपन अपन कमेन्टमे जरूर बतायब जे अहाँ सब केना सौंपलहुँ रवि। हमर रविके गोर लागै छी सब।